नमस्कार दोस्तों, श्री नारायण मंत्र साधना केंद्र चैनल पर अहाँ सबके स्वागत अछि। रहस्य आ साधना के ई जे अनसुलझल दुनिया छै ने, एहमे एकटा एहन नाम अछि जकरा सुनितही भर भर गोटेक रोंगटा ठाढ़ हो जाइ छै, कर्ण पिशाचिनी। आइ हम सब एहि साधना से जुड़ल ओहि पर्दे के हटेबा जा रहल छी जकरा पाछा अनगिनत रहस्य छिपल अछि। तऽ बिना कोनो देरीक आओ शुरू करै छी आइ के ई विश्लेषण। आब ई जे पिशाचिनी शब्द छै, ई सुनत देरी मनमे की आबैत अछि? कोनो डरावना भूत प्रेत या कोनो भयानक श्राप? एकदम से डर लागि जाइ छै, नहि? मुदा की ई वास्तवमे एतेक भयानक अछि या फेर कोनो ईश्वरीय सहायक? आउ, एहि अज्ञानताक अंधार के चीर कऽ हम सब वास्तविकता दिस आगाँ बढ़ी आ देखी जे ई भयंकर शब्दक पाछाँक असली खेल की अछि। सबसे पहिले तो ई जानि लिया जे पिशाचिनी कोनो डायन वा भूत प्रेत नहि छथिन। ई बस एकटा विशेष आध्यात्मिक श्रेणी अछि। जहिना गंधर्वा, अप्सरा, यक्षिणी वा किन्नरी होइत छथिन, बिल्कुल तहिना। ई सत्ता वास्तवमे मनुष्यक लेल बहुत सहयोगी आ मित्र जकाँ होइत छथिन। आ सबसे महत्वपूर्ण बात, ई कोनो उग्र या खतरनाक क्रिया नहि अछि। ई साधना पूर्ण रूप से सात्विक, सौम्य आ बिल्कुल सुरक्षित अछि। खंड 1, समाजक भ्रम आ साधनाक वास्तविकता। आउ देखत छी जे ई बात कोना समाजक भ्रम के दूर करैत अछि। समाज में एकटा बहुत पैघ अफवाह फैलल अछि जे ई सत्ता साधक सँ शारीरिक संबंधक मांग करैत अछि या राति में साक्षात सामने आबि कऽ डराबैत अछि। ई एकदम बकवास अछि। सच्चाई ई अछि जे ई सत्ता पूर्ण रूप सँ सात्विक अछि आ कहियो शरीर धारण कऽ कऽ सामने नहि अबैत अछि। ई केवल एकटा अदृश्य मार्गदर्शक रूप में काज करैत अछि आ साधक के कान में फुसफुसा कऽ सही उत्तर दैत अछि। बस एतबे अछि एकर रूप। मानि लिअ जे ई डरावना बात सब मात्र किछु लोक अपन स्वार्थ आ व्यूज बढ़ायबाक लेल गप मारैत छथिन। कोनो भी आध्यात्मिक शक्ति एतेक नीचा नहि खसि सकैत अछि जे ओ मनुष्य गुलाम बनि जाय वा जबरदस्ती सामने आबि जाय। ई सब केवल ओहि लोका के मनगढ़ंत कहानी अछि जकरा साधनाक असली ज्ञान सो नहि छै। खंड 2, साधना के सिद्धिक लेल आवश्यक सामग्री। डरक माहौल से निकलिक क आब सीधा साधना के विधि पर आबैत छी। एहि विशेष अनुष्ठानक लेल मुख्य रूपसँ 3टा सामग्रीक अत्यंत आवश्यकता होइत अछि। पहिल अछि कर्ण पिशाचिनी यंत्र, दोसर हकीक माला जेकरासँ मंत्रक जाप कयल जाइत अछि, आ तेसर रक्षा माला जकरा गर्दामे धारण करब अनिवार्य अछि। एतय ध्यान देबाक बात ई अछि जे ई तीनू वस्तु मंत्र सिद्ध आ प्राण प्रतिष्ठा युक्त होयबाक चाही। बिना एकर साधना सफल नहि भऽ सकैत अछि। खंड 3, संपूर्ण साधना विधि आ सफलताक मूल मंत्र। आब हम सब ओहि चरण पर छी जतय एहि साधनाक एक एक नियम बुझब। तऽ नियम ई अछि जे साधना कोनो भी शुक्र दिन राति 9 बजेक बाद शुरू कयल जा सकैत अछि। शुद्ध कपड़ा पहिर कऽ उत्तर वा पूरब दिशा दिस मुँह कऽ कऽ बैसबाक अछि। आ हँ, ई बात एकदम गाँठ बान्हि लिअ जे गुरु वा यंत्रक सोझाँ जे दीपक जरत ओ केवल आ केवल सरिसवक तेल के होयबाक चाही। तिल वा आन कोनो तेल एते काज नहि करत। कोनो भी साधना गुरु बिना अधूरा अछि। तऽ सबसँ पहिले कुमकुम, अक्षत आ फूलसँ गुरु पूजन करो। ओकर बाद अपन गुरु मंत्रक 4 सँ 5 माला जाप करो। जँ कोनो गुरु नहि छथिन तऽ घबरेबा कोनो बात नहि। भगवान शिव के गुरु मानिनका ओम नमः शिवाय मंत्रक जाप कऽ सकैत छी आ हुनकासँ एहि अनुष्ठान में सफलताक आशीर्वाद मांगि सकैत छी। ओकर बाद साधना में कोनो प्रकारक विघ्न वा बाधा नहि आबय ताहि लेल भगवान बटुक भैरवक ई मंत्र स्क्रीन पर देखि सकैत छी। एकर एक माला जाप अत्यंत आवश्यक अछि। ई मंत्र असल में एकटा अभेद्य सुरक्षा कवच तैयार करैत अछि जाहिसँ अनुष्ठानक समय कोनो बाहरी नकारात्मक ऊर्जा प्रभाव नहि डाल सके। तऽ एहिठाम जे सबसे महत्वपूर्ण बात अछि ओ ई संख्या अछि, 31। हकीक माला से लगातार 31 माला मंत्र क जाप सब गोटे के एके बार में बैस क करबाक अछि। आ ई जाप करैत काल ओ जे रक्षा माला अछि ने, ओ गर्दा में अवश्य धारण कयल होयबाक चाही। इहे एहि साधनाक मुख्य परिश्रम अछि, जतय साधक क धैर्यक परीक्षा होइत छै। आब ओ मुख्य मंत्र जकर 31 माला जाप करबाक छै ओ अछि ओम ईं कर्ण पिशाचिनी फट। उच्चारण पर तनी गौर करब। जे ई शब्द अछि ओकरा तनी नमहर कऽ कऽ उच्चारण करबाक अछि, जैना ई ईं। मंत्र देखबा में छोट अछि मुदा एकर ऊर्जा बहुत भयंकर आ ब्रह्मांडीय अछि। ई अनुष्ठान पूरा 8 दिन के एकटा कठोर चक्र अछि। शुक्र दिन रात से शुरू भऽ के ई 31 माला के जाप लगातार 8म दिन धरि चलत आ 8म दिन रात में जखन साधना पूर्ण भऽ जाय तखन यंत्र आ माला के एकटा लाल कपड़ा में लपेट के कोनो बहत नदी में प्रवाहित कऽ देबाक नियम अछि। ई सामग्री के पूरा सम्मानक संग विसर्जित करबाक एकटा महत्वपूर्ण हिस्सा अछि। मुदा कि ई एतेक आसान छै जे 8 दिन में जादू भऽ जायत? सत्य तऽ ई अछि जे बिना अथक प्रयासक संसार में किछु नहि भेटाइत छै। जँ पूर्व जन्मक कर्म बाधा बनैत अछि आ 8 दिन में सफलता नहि भेटाइत अछि तऽ निराश नहि होयबाक अछि। एहि 8 दिनक चक्र के 5 से 6 बेर धरि दोहराव पड़ि सकैत अछि। ई ओहि भ्रम के एकदम तोड़ि दैत अछि जे कोनो भी शक्ति रातो रात प्रकट भऽ जाइत अछि। धैर्य राखब बहुत जरूरी अछि। खंड 4, सिद्धिक बादक चमत्कारी परिणाम। आओ देखै छी जे जखन ई साधना सिद्ध भऽ जाइत अछि तखन कोन कोन चमत्कारी शक्ति भेटैत अछि। सिद्ध भेलाक बाद जखन साधक अपन मोन में 11 बेर मंत्र पढ़ि कऽ कोनो प्रश्न पूछैत अछि तऽ कर्ण पिशाचिनी ओकर सटीक उत्तर सीधा साधक क कान में फुसफुसा कऽ दै छथिन। रोग, व्यापारक कोनो समस्या, नुकायल धन, शत्रु द्वारा रचल जा रहल षड्यंत्र आ एते धरि जे पूर्व जन्मक पाप वा दोषक जानकारी सेहो एकदम सही-सही भेटि जाइत अछि। आ सबसँ आश्चर्यक बात त ई छै जे कातमे बैसल व्यक्ति धरि ई रहस्यमयी आवाज नहि सुनि सकैत अछि। मुदा आब जे ई जानकारी अछि, ई बहुत दिलचस्प अछि। एहि अदृश्य शक्तिक एकटा पैघ सीमा अछि। ई शक्ति भूतकाल आ वर्तमानक कोनो भी रहस्य खोलि सकैत अछि, मुदा ई भविष्यक भविष्यवाणी कहियो नहि करैत अछि। ई शक्ति पाछा छूटल आ आब चलि रहल समस्याक समाधानक लेल अछि, न कि कोनो भविष्यवक्ता बनबाक लेल। तऽ एहि सम्पूर्ण रहस्यके बुझलाक बाद एकटा प्रश्न हम सब गोटे से पूछे चाहब। तनिक कल्पना करू जे अहाँ सब लग संसारक कोनो भी नुकायल सत्य, कोनो भी षड्यंत्र आ एते धरि जे अपन पूर्व जन्मक पापक जानबाक शक्ति आबि जाय, तऽ की ओकरा सुनबाक लेल अहाँ सब वास्तवमे तैयार छी? एहन गूढ़ आ भयानक ज्ञान कभार उठाबब ककरो लेल आसान नहि। एहि विचारोत्तेजक प्रश्नक संगे हमर आय के ई विश्लेषण एतहि समाप्त होइत अछि। धन्यवाद।